हमर चाच के घर, ई हमर चचूल के घर। हमर घर कतौ गेलै? हम अपन घर बनेबै। हमर घर, हमर घर सबसे बड़का, सबसे बड़का, सबसे बड़का। अब हम छत पिटबै, छत हमर घर में, छत दाई के दाई है। हमर घर में छत, बुढ़िया के घर में छत है ने? यार कनिया, आँय? ई चाउर के अहाँ केला गिनटा कर रहल छियै? नहीं गे बुढ़िया, बैठ बैठ। ई भेलो तोहर घर, ई भेलो तोला छिया के घर, हमर घर छत भेला है। है, ई घर भेलै? सीधा के लोग एना गिजै छै? घर बना जे रहल छै से हमर घर भेलै आ कहै छै तोरा सिया के घर, ससुर लागत ने। एहन हमरा जे छै व्यथा गेलै कपार में से जन हमरा बेटा के इएह धरफड़ायल रहे जिंदगी में आबै। बुढ़िया, हमर घर तू बिगड़ाई देली, कहला तू। हाय, घर नहि छै। हमर घर बिगड़ाई देली तू। ओहि अगुआ के नीक रहतै, बज्जर खसतै तथी बा टुनकी बा के नहि कतौ जे छै सोच छलै तऽ हमरे बेटा से बियाह करबै ला धरफड़ायल रहे। हमर घर बिगड़ाई देली तू बुढ़िया, हमर घर के बिगड़ाई देली तू। हे सुनू, खाना बनल? तोरा बाप के कोन मारे कि बाप चोरिया। भाई भाई, केहन बात कहै छै जे है? ननिया ससुर लागत ये आ ननिया ससुर के एहन गारि देबै? ला शरम नहि होयत? मैं जो साला जो मार देबो चला हमर गो अमार जो हमर गोल बिगाड़ देलकै। अब्बा, हमर गोल तोरा बाप चोरी पकड़ा तू। केहन केहन गारि दै छै, बाप रे बाप! हमरा मोन कल्ला पर के तोड़ि के बैठ जाइ छै। जा भौजी का, जा, ये भौजी का बड़ा कौन है? कपड़ो के कपड़ा के रहै छै। जा, ए, चाची, हे भगवान! घे घिना कहिने कपड़ा पहिर के केना केना कहिने छै के? ये। जो कपड़ा पहिर के जो। हाँ, जो कपड़ा पहिर तू एना रहबी ससुराल में, जो। ये की कहूँ केहन बौआ? पुतौह लऽ एली कऽ के? केहन पुतौह कि हमरा जे छै से अगुआ के बज्जर खसतै जे हमरा बेटा के एहन कपार में साटि देलकै। देखियौ, ई चाउर के कहूँ घर बनेलकै हन, आई सीधा के तेरह नतीजा करै छै। बिल्कुल आ बता है ताहि ला लगल। गारि दै छै हमरा बाप के, भाई के, सबके। बुझौ कि जे कहै छै कर में ई कऽ खाली दू, ओ कऽ दू। खाय ला गेल था चचा। हम की जानऽ खाली गेलियै? खाय ला गेल था, दालि भात तरुआ देख के न करे के चाही। एक रत्ती ओना जे हमर समझी आयत, ओ तऽ आओर मीठा मीठा जे छै से बोलैत रहै छै। हमरा तऽ आओर नहि सोहाइए बजार खसुआ के। कोदारी दिया तऽ हम कोदारी लिए ला आयल छली। की कहूँ बौआ, कतऽ कहाँ कोदारिो रखल छै। हमरा तऽ तंग भऽ गेलहुँ एहि पुतौहसँ, समझ नहि आबैए। हम चलि गेलियै तऽ। देखियौ। ये। देखियौ या, आब हम की करियै? हँ, ई झेलू। कथी पहिर लेलियै हन? ये भौजी, ये ई मर्द वाला ये कुर्ता पहिर लेलियै, धोती पहिर लेलियै, कथी ला? बाप रे बाप! गे बुले, तू आई कल कपड़ा पर गया था। जे कहलियौ गे, केहन छै घिनौनिया खानदान के बेटी हैं? धोछिया जे छै, माय नहि तोहर सिखेलको रहे? कहलियै साड़ी नीक से हम केना पहिरने छै तेना कहियो पहिर के आबै लए। तोर बाप पे जाता, तोर बाप ने बकचोदी बाप। अरे बा, केना झेले छियै ये बाप केना रे बाप। झेलै झेलू। छियै? झेलू, अहाँ सब झेलू, जाइ छी देखियौ हम। देखियौ, की कहूँ बौआ। कनिया, कहलहुँ एक लोटा पानि दिअ ने पियै लए। कतऽ बाध बन से एक चूरू पानि देत, एक टुकड़ी रोटी खाय लए देत, आ सेहो पर आफत रहैया। बोलिए तो अपने से लगा पीगा जो। नहि देबै पानि तऽ कहलहुँ कनि जमाइन के केन खदकी बना कऽ दिअ। हमरा लगैया कि कनि जमाइन दिअ खदकी बना कऽ, माथा हमरा खराब। चाची। हाँ। नहि भेटल कोदारी? नहि भेटलै। जाउ बौआ, दूरे पर हेतै कतौ, देखबै ओतै। हमर छे। जा। हमर छे। जा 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 जा। ओ भौजी, ये देवर छी हम अहाँके। हमर छे खाय तो। अरे, कतौ भैया तऽ कमाय लए गेल हन ने। ये चाची। गै। ये। एहन छै एने तोरा की कथी कहते अहाँ लोक जाउ सब नहि सुनते गो। बाप रे बाप। तोरा जे दिमाग खराब भऽ गेलै हन। ई छै बगल के बेटा हमर थोड़े छै तोहर सिया हतो। हम तो पूछ ले बच हमर छे खाय। सिया कहाँ हमर छै? छे खाय। सिया गेलै हमर चक्का है के जमाइन के खतकी बना के हमरा जल्दी दे मार देबो तोला हमर चक्का है के दे ने हमरा पेट दुखा रहल यऽ बाप रो बाप हे। केहन भऽ गेल से नहि जान हमरा तऽ किछु नहि फुरा रहल यऽ देखो तऽ सीधा के कोन रास्ता के ले बुलिया पानी ए, ई पानि नहि छै ले पानी ले पानी ले, ले। ले ले बुलिया पानी देखो। जा बुलिया पानी बात जा तो समझ रहल छै। जा बुलिया पानी ले ना जा बुलिया ले मार बाल पानी ले जा पर जा बुलिया पानी ले ना पानी ले ले पानी ले पानी पानि नहि जमाइन जमाइन पानी ले पानी ले आब हम कोनो पानी ले पानी ले ले पानी पानी ले पानी ले पानी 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 ले हम नहीं पियो बुलिया पानी ले ना जा जा बुलिया पानी ले ना नहीं जाए पानि मांगि लेलकै पानि पीबो नहि केलकै अगला मे कथी कहलियै आब बोल जा कहीं से बाप रे बाप रे केहन हमर पुतोह भऽ गेलै से नहि जान हे भगवान ओहि अगुआके नीक नहि हेतै बज्जर खसतै टटीबा मुड़ी मचरा एहन हमरा बेटाके कपारमे बथा देलक एना करै छी अपना समधिके फोन करै छियै अपन लऽ जेतै बेटीके बाप रे हेलो हेलो हाँ समधि नमस्कार समधिनी नमस्कार हाय बज्जर खसै नमस्कार हमरा अहाँ की करै छी हाँ, अहाँ समाचार ठीक है ना समधिनी आगि लगतै समाचार में आ की ठीक रहतै अहाँके भेटल रहा ने दुनिया में लड़का आय हमरे बेटा अहाँके कपार में बेथै ला भेटल रहा जे हमरा बेटा के कपार में अहाँ साटि देलहुँ हँ अपना बेटी के आय समधिनी की भेल की भेल जे भेल से तऽ भेबे कयल एकदम तंग भऽ गेलहुँ नहि खायलो नहि पचैए नहि किछो हमरा सब टोला मोहल्लाके सब हमरा दूसैए जे केहन पुतहु लेलियै केहन पुतहु लेलियै भरमा शर्मा भऽ कऽ छथि अथिन पहिले हमरा गाँव ई तऽ सब बात अहाँके तऽ बुझले है तऽ कम से कम किए ने समझाबै बुझाबै छियै का है हमे की समझेबै की हम समझेबै ई कथी जे छै बेटी जन्माबैए के खाली शौख रहे हन आँय बेटीके की समझा बुझा कऽ भेजलखिन जो नहि बियाह केलखिन बियाहसँ लोक बेटीके पहिले समझा बुझा कऽ जे दाइ गे एना तौर तरीका लोक ससुरारि रहै छै केना साउसके कदर करै छै ससुरके आ से किछु नहि करै छै हम अपन बेटी अहाँके दऽ देलहुँ आब अहाँके घरके पुतहु भेल तऽ आब नीक जकाँ ओकरा जे समझा बुझा कऽ तब अहीं ने रखबै ज्यादा लबड़ सटका नहि तऽ बात नहि करथिन रखथिन मोबाइल पर हम बेसी बात नहि करबै आ पहिले आथिन अगर भरमा शर्मा के छै आथिन आ नहि तऽ बहुत खराब बात भऽ जेतै लकली के काती काती के गोला लकली के काती काती के गोला गोले के पूत पल माला हथौला गोला दोला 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 देखो आँय कोन करतूत लगै छै जेना केना आबि गेलै हन ई घोड़ा घोड़ा खेले वाली छै आँय पुतोह के कोनो ई शिक्षा भेलै हन गे बुलिया तू पानि नहीं पीली तुम ले बजाने आँय बगले तू पानि पियै छियै मंगलियै जमाइन तऽ ई हमरा पानि लऽ कऽ देलकै अखन तक अयबे नहि केलै मुड़ी मचरा एकर बाप आ आबै छै तऽ तेरह नतीजा हम कहै छियै आँय चुपचाप अपन बेटीके लऽ कऽ चलि जेतै देखो देखो आँय समधिनी गई आँय की समधिनी समधिनी अहाँ तऽ बजबे नहि करू बात नहि अहाँके देखियौ बेटीके करनी आँय देखियौ ये छिट्टा देखियौ टूटतै कि रहतै तंग कऽ कऽ बुलिया कुछ झूला ना हमरा झूला नहीं में झूला देखियौ झूला ना दाय गे पगलिया तू कथी लए जे एहन हरकत तू घर में करै गे छी बुलिया बुंगु पता क्या गे मैया ये अपना बापो के नहीं पहचाने छै कहै छै बुढ़िया बाबू पगलिया छियौ के छी तोहर, बाबू छियौ। बाप के नहीं चिन्ह रहल छै तऽ हमरा चिन्हतै केना केना के तोहर बियाह दान कऽ देलियौ जे अपना बगले। घर दुआर रहबे आय हमरा झूला झूला दे झूला झूला दे केना केना के अहाँ बियाह करिए हमरे बेटा के कपार में बैठाबै ले दुनिया में नहीं भेटल कतौ संजय, बैठू। नहीं लड़का बैठू। भेटल तऽ जे छै से अहाँ अथी कऽ देतियै रहे बैठू हाँ, कुमारे रखतियै रहे की हम बैठा हमरा गे तऽ माथा बुलिया बाप तू रे दुनिया बाप। के ला जीवन देबा समझी, क्या एक काल जोड़ै छी अहाँके अब जे हमर बेटी जे हम देलहुँ अहाँके तऽ अब समझा बुझा कऽ केहुना जे है चलाउ बुझली हम नहीं चलेम चुपचाप जे छै बेटी के लिए चुपचाप लऽ कऽ चल जाउ ना। ठेंगा में दूगो लाठी खोज के दे जाउ हां ई की करै छै ठेंगा टूटतै कि की हेतै देखियौ तऽ ई, हाँ? एकर तऽ देखियौ तऽ केना हम गाय के सानी पानी लगा हाँ? जा छिटा केना में के से जनमल निकाल के रहे निकाल छिटा में गे बुलिया मल देबा के भगवान अपने को कथी कोले हे, बाप छी की कहै छी हाँ? बापो अपना बापो के के नहि पहचानै छी बताय भऽ गेलै देखियौ गे लाठी दूगो होते जा लाठी लाठी दे दूगो होते जे लाठी हमर है तऽ हम तोरा केना दऽ दियौ हमरा कहले कल आली तो कहलियौ कि जे कि ठीक से किया ने तू रहै छी एतऽ साउस जे कहै ओकर बात किया नहि बुझै छी आँय इएह दिन देखे खातिर हम जे बियाह शादी ओ कऽ बात देलियौ नहि बुझतै एगो बात अहाँ बुझै छियै ई हन ई कहू पुतहु के ई शिक्षा भेलै साड़ी पहिनतै साड़ी कहै छै एना के डार में सब लपेट लै छै आ कहै छै सरिया भेलै तऽ देखियौ कथी पहिन के ए, एलै हन। या साड़ी किया देखियौ तू पहिरै देखियौ, छी? देखियौ तऽ साड़ी केना पहिनने या देखियौ धोती पहिन लेलकै हन, देखियौ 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 आँय? की कहै छी सुधि बुद्धि सब खत्म भऽ गेल है बुझि जेतै समझिए ने सुनू चुपचाप हिनका हम हाथ जोड़ै छनि जे बेटीके लऽ कऽ चुपचाप चलि जाथिन जा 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 समझी एहन कोन बात बजै छी अहाँ आँय हम अहाँके गला लगा देलहुँ कि केहुना जे हमरा बेटीके अहाँ जे हम किछो नहि भार बुझबै। उठायब भार आ अहाँ कहै छी लऽ जाउ आ, ई ले ई ले धर नहीं कथी लेब हम कथी धर करब धर ने ओ बाजार जेबी हाँ हाँ बाजार जइहे धर चल चल बाजार चल। के जेते बाजार चल समझी जा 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 चल देबा बाजार जेता हाँ ई बर्दना सके जो सिनेमा देखै तो बढ़िया हाँ, से जो बाजार जेबी जो समझी ई कोन बात अहाँ कऽ रहल छी सही हम कहि रहल छी अपना बेटा के जे छै से देखियौ आ कोनो हमर बेटा लूल पांगर यऽ आँय कि हमरा घर दुआर नहि यऽ जथा रही यऽ आ देखियौ अपना बेटी के फेर अपना बेटा के 60 राज के बढ़िया से जे छै से नीक देखियौ। एगो खानदानी लड़की आब बियाह करबै। अहाँके बेटा तऽ हमरा अहाँके- जे है बच्चा के मांग भरि देने छथुन तऽ अब जे कहै छै लऽ जाब एतऽ से हटा कऽ उठा कऽ तब ई कोनो शोभनीय गप केना भेल ने सब जाओ ओहि सिंदूर के बेटा देबै दोसर से बियाह करबै फेर सिंदूर लेतै जा ई नहीं टूटे देखियौ उखियार छियै आँय? पगलनिया दे ने चुप समझी ओते हमरा समय के नहीं बेरत करती चुपचाप बेटी के लथी ना चल जाती समझी गोर लगै आँय? छी गोर लगै छी अहाँके जे भेलै से भेलै बात के खत्म करू ठीक छै हम खत्म करै छी लेकिन अपना बेटी के समझाइयो जे चलैन धरैन ससुराल में केना रहै छै बेटी पुतोह के जे करनी छै दाइ। करतै आँय? नीक से रहैया देखै छी हमरा कते बात कहैया समझिनी एकटा तोरा घरके चलते काम हमरा काज नहि बात करैया। सहे तू पड़ैया के छिया जे हम बाबू छियौ तोहर तू हमर बाबू छिया हाँ ई बुलिया कहत हम तोर माय छिया देखियौ तऽ साउस भेल तऽ माये भेलौ ना नहीं समझैया काल्हि खुना जे गाय के कहले के सानी लगबै ले कले सानी लगैते सब भी एगो डंटा उठा के गाय के एतेक मैन मारलखिन जे गाय के बोखार लागल छै हाँ? बुझियौ बुझियौ यहाँ तऽ गाय के तू मारे देबही का मारे कुछो देबही ने गाय घर के काम काज करै छै नहीं बुझे ई बात की करबै आब क्यों ना जे मिला झुला के घर घर चलाओ बुझलहुँ आ तऽ बुझते छै कि एहन है तऽ जाओ बैठू पहिले जे छै समझा दियौ बाप रे दाइ के दाइ दाइ हम जाइ छियै बुझला नीक से रही नहीं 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 हम आबै छियै देखने गाय के लेकिन ई बेटी के समझा बुझा के तकर बाद जाथिन अगर नहीं सही हेतै तऽ हम नहीं रहि सकै छी अगर ई नहीं लऽ जेथिन बेटी के तऽ हम रिक्शा कऽ के हिनका जाकऽ दरवाजा पर दऽ कऽ चलि एबै। जाउ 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 हम समझा दै छी समझा दै छी हम दाइ रे दाइ केहन छै दाइ इएह तोहर साउस भेलौ जहिना तू अपना माय के मानदान करै छली तहिना साउस के मानदान करिहे आ घर में जे काज कहतो सएह काज करिहे बुझलही हम काम कर छी तऽ कहै तुला काम नहीं कयल हो का तऽ हम सब काम नीक से करबो एगो चीज हम लाइन देबी आब कोन काज फोपी बुझियौ बुझियौ अखन तक बच्चा वाला दिमाग हेबे करे फोफी की करतै ई? कहबै ओ तऽ ने। धिया पुता खाए फोफी आयल नहीं मूली में पन्नी द पन्नी में मूली धो लेबै मूली में फोपी चुइल देबै तब खेबै आनि दिअ हमरा फोपी आ मूली हम सब काम कर लेबो सोचे बुझी सब खत्म है का। ए, अब केना कऽ हमर बेटी के घर बसल से नहीं जाए जाइ छी हमरा अपने लेट होइया जाइ जाइ छी हम ठीक है जो हमर सब राज काज फोपी लऽ कऽ या मूली लऽ कऽ हाँ हाँ ये बो फोफी मुढ़ी लऽ कऽ ओ तऽ खूब भऽ रहल है चुपचाप रहिया देखलियै सब्सक्राइबर बाबू केना केना कऽ जे है बेटीके समझा बुझा कऽ आ कहलियै रहतै घरमे आ भगवाने जे है डांग मारि देलकै आ ओहन बना देलकै तऽ ओकरा की करियै गर्दन काटि दियै मारि दियै आँय तहिना अपने सबके कहै छी कि जहिना हम अपना बेटीके समझेलहुँ बुझेलहुँ हन अहिना अपनो सबके जे है बेटीके ससुरालमे कोनो तरहके बात हुए तऽ ओकरा समझा कऽ बुझा कऽ नॉर्मल भऽ कऽ समधिनी होइ चाहे समधी होइ हाथ गोड़ धऽ कऽ आ हुनका कहियौ जे केहुना जे है हमरा बेटीके जे निमारू ई नहि कि जाकऽ जे है गलत सलत बात बाजि दियौ ताहि दुआरे अपने सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी कि जे काज जे है हम केलहुँ हन अहिना अपने सब करल करब।